नमस्कार। हम आइ अहाँ सबके बीचमे एकटा कविताके, अंग्रेजी कविताके एकटा मैथिली अनुवाद आनने छी जे हम केने छियै। बहुत पैघ स्पेनिश कवि छथिन पाब्लो नेरुदा। हुनकर जे कवितापर नोबेल पुरस्कार भेटल छै ओहि कविताके हम मैथिली अनुवाद केने छी। तऽ ओ नोबेल पुरस्कारके इंग्लिश अनुवाद हम जल्दी जल्दी अहाँके सुना दै छी, तखन हम अपन अनुवाद सुनायब अहाँके। You start dying slowly, you start dying slowly if you do not travel, if you do not read, if you do not listen to the sounds of life, if you do not appreciate yourself, you start dying slowly. When you kill your self-esteem, when you do not let others help you, you start dying slowly. If you become a slave of your habits, walking every day on the same paths, if you do not change your routine, if you do not wear different colors, or you do not speak to those you don't know, you start dying slowly. If you avoid to feel passion, if you avoid to feel passion and their turbulent emotions, those which make your eyes glisten and your heart beat fast, and your heart beat fast, you start dying slowly. If you do not change your life, if you do not change your life when you are not satisfied with your job or with your love, if you do not risk what is safe for the uncertain, if you do not go after a dream, if you do not allow yourself, if you do not allow yourself at least once in your lifetime to run away, to run away from sensible advice, you start dying slowly, slowly, slowly. एकर मैथिली अनुवाद हम केने छी, हमरा बहुत नीक लागल। तऽ एकर मैथिली, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी जखन नहि करै छी कोनो यात्रा, जखन नहि करै छी कोनो यात्रा, पढ़ैत नहि छी कोनो पोथी, सुनैत नहि छी जीवनक ध्वनि, सुनैत नहि छी जीवनक ध्वनि, करैत नहि छी ककरो प्रशंसा, करैत नहि छी ककरो प्रशंसा, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी जखन अहाँ मारि दै छी अपन स्वाभिमान, जखन अहाँ मारि दै छी अपन स्वाभिमान, नहि करय दैत छी अपन सहायता, नहि करऽ दैत छी अपन सहायता, नहि तऽ आन लोकक मदति, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी जखन अहाँ अपन आदतक गुलाम बनि जाइ छी, जखन अहाँ अपन आदतक गुलाम बनि जाइ छी, अपन हिस्सक नहि छोड़ि पबै छी, चलै छी रोज ओही बाटे, चलै छी रोज ओही बाटे जाहि बाटे रोज रोज जाइत छी, जाहि बाटे रोज रोज जाइत छी, नहि बदलै छी अपन दैनिक नियम व्यवहार, नहि बदलै छी अपन दैनिक नियम व्यवहार, नहि पहिरै छी अलग अलग रङ्गक कपड़ा लत्ता, नहि पहिरै छी अलग अलग रङ्गक कपड़ा लत्ता, आ कि नहि करै छी बात अहाँ हुनकासँ, आ कि नहि करै छी बात अहाँ हुनकासँ जे अनचिन्हार अनगुआर छथि, अहाँ धीरे धीरे आस्ते आस्ते मरऽ लागै छी, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी। यदि अहाँ नहि अनुभूत करऽ चाहै छी अपन हृदयक वेगके, यदि अहाँ नहि अनुभूत करऽ चाहै छी अपन हृदयक वेगके, ओहिमे जुटल अशान्त भावनाके, ओहिसँ जुटल अशान्त भावनाके, जाहिसँ अहाँके आँखि मेघ बनि जाइत अछि, जाहिसँ अहाँके आँखि मेघ बनि जाइत अछि आ अहाँके हृदय जोर जोरसँ धड़कऽ लगैत अछि, आ अहाँके हृदय जोर जोरसँ धड़कऽ लगैत अछि, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लगै छी, अहाँ आस्ते आस्ते मरऽ लगै छी जखन अहाँ नहि बदलि सकै छी अपन जिनगीके, जखन अहाँ नहि बदलि सकै छी अपन जिनगीके, जखन अपनहि काजसँ अहाँ असन्तुष्ट छी, जखन अपनहि काजसँ अहाँ असन्तुष्ट छी, अपन प्रेमसँ अहाँ असन्तुष्ट छी, यदि कोनो निश्चित लेल, यदि कोनो अनिश्चित लेल, यदि कोनो अनिश्चित लेल अहाँ निश्चितके नहि छोड़ि सकै छी, कोनो अनिश्चित लेल अहाँ निश्चितके नहि छोड़ि सकै छी, यदि अहाँ नहि करै छी पाछाँ कोनो स्वप्न केर, यदि अहाँ नहि करै छी पाछाँ कोनो स्वप्न केर, नहि छोड़ि सकै छी निश्चितके अनिश्चित लेल, यदि अहाँ नहि दैत छी आदेश स्वयंके, यदि अहाँ नहि दैत छी आदेश स्वयंके, अपन जीवनमे कमसँ कम, अपन जीवनमे कमसँ कम एक बेर कोनो नीक सलाहसँ दूर चलि जाइके। यदि अहाँ नहि दऽ सकै छी आदेश अपनाके जे कमसँ कम जीवनमे एक बेर कोनो नीक सलाहसँ दूर भागी, तखन अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी, तखन अहाँ आस्ते आस्ते मरऽ लागै छी, जखन अहाँ रोज रोज ओही बाटे जाइ छी जाहि बाटे रोज जाइत छी। अहाँ बाट नहि बदलै छी, अहाँ अपन मनके ध्वनि नहि सुनै छी, अहाँ अपन प्रेमके आवाज नहि सुनै छी, तखन अहाँ धीरे धीरे मरऽ लागै छी, तखन अहाँ धीरे धीरे मरऽ लागै छी। हमरा ई कविता बहुत नीक लागल। बहुत बहुत धन्यवाद अपने सबके ई जे आइ हमरा ई अनुवाद हमरा हाथ लागल तऽ हम लागल जे हम जरूर एकर अनुवाद करी हम एहि स्पेनिश कविताके। बहुत बहुत धन्यवाद। नोबेल प्राइज भेटल छै एहि कविताके तऽ आर नीक लागल। बहुत धन्यवाद।